रुक ना रे। आइ तू हमरा रे, शादी पगला नहि करबे तऽ हम गेलै मरि जेबै। तोर दिमाग आइ खराब हमरा भऽ गेलै शादी रे। नहि रे रुक ना रे, पागल भऽ गेलै। आइ मरि जेबै, आइ मरि जेबै। दिमाग खराब भऽ गेलो रे। आइ मरि जेबै। अरे किया मरबे आँय? अरे मरबी तऽ केकर की लेबी आँय? एना किया उगतायल छ बियाह शादी करे तऽ ई खातिर? सोचतो तऽ तू बियाह कर हमरा नहि बियाह कर हे देतो। भगवान। आँय? अरे हमर बियाह करे के उम्र भेलै, बाबू धूमधाम से बियाह कऽ देलकै आ तोहर उम्र नहि भेलौ न अभी, तऽ से तू किया मरि रहल छ बियाह हमर बियाह उम्र कऽ? नहि भेल है आ तोहर नहि। उम्र भए गेल, तू शादी कर हमे नहि के बौआ, शादी करबै। देखी रे, जुग समय बहुत खराब चले रहे। आइ काल्हि तऽ निकहा निकहा के बियाहे शादी नहि होए है आ तोहरा कहाँ से होतो? कथी? आँय? हम नेगरा लूला हम भूटे नहीं है छोटे ना के। सेहे सोचही ना बौआ। हाँ। तोरा ले अगर भगवान कहीं गढ़ने होतो तऽ तोर शादी बियाह हो जेतो धूमधाम से। ई मरे खटे से की होतो? केकर की लेते रे? हाँ। हानि हमरे ना होत आँय? ई गाँव घर में जानकारी- लोग सब कहते कि फलनामा के भाई में झगड़ा लड़ाई भेलै, उ थोड़ा डूबि मरलै। साला हमरे प्रशंसा करत। ई जानकारी- तोरा की लेतो? तोरा की जेतो? हमर जमानी नहीं है। ओ भगवान, अरे तोहर जमानी हो, एहिमे हमर कोन गलती? 7 गो घट्टा केलो तोरा, लेकिन सरबा एको गो नहीं पसंद केलको आँय? की करिए, हमरा ऊपरे वाला भगवान छोटा बना के भेजलक। बात समझी बुझही आँय? आ ई मरे ला जा रहल छी। अरे मरे जेबी तऽ केकर की लऽ के जेबी? तऽ मरबै केकर ने। की लऽ के जेबी तू? मरि साला जायब नाम हम गाम अपने। हमरे बदनाम होत कि भाय भैयारी में झगड़ा लड़ाई भेलै आ छौड़ा कूद के मरि गेलै। हाँ तऽ ई सोचतो तऽ तू बियाह करलो तऽ हमरा नहि बियाह कर देलो। हे भगवान, अरे हमर बियाह हम सोच छात छियै तऽ बियाह शादी भऽ गेलै हमरा। आइ काल्हि तऽ देखै छियै निकहो के नहि बियाह होइ है आ हाँ। तोरा एहन के कहाँ से बियाह होतौ? हम कथी पहिले में तू हम ऊपर चल, लगरा टेंगरा पहिले ऊपर तोड़ी चल, छी। ऊपर हम चल। डूबि जेबा। नहीं, तू पहिले ऊपर चल सरबा, ऊपर आ, ऊपर चल। तोरा बाप रे बाप, बेरी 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 खाली बियाह करा दा, बियाह करा दे। आ। रे बियाह शादी शुदा अथी कऽ के बर्बाद होय ला चाहे छ तू। हमरा नहि बियाह आँय? करे के मन है। हमर बाप मरे से पहले कह देलकै। अरे तोहर बाप ते तो सब किछु में आधा ला ले आ आ तू बियाह करलो आधा नहीं ले। बहू कहलकै की तू भैया कहन कि एक दिन ऊ सुते तऽ एक दिन तू सुतिए। तोरी बहिन। आ, अरे सब चीज में हमर आधा- हक नहीं है। अरे सब सब किछु चीज में में आधा होय है, घरवाली में आधा नहीं होय है। ऐसे। बात किया नहीं माने छी? हाँ? जमीन में होइ छै, खाना में हेतै तऽ घरवाली में नहि हेतै? नहीं बौआ, देख, घरवाली में नहीं होतो। भले जमीन मांगबे तऽ जमीन तोरा हम ज्यादा दऽ देबो, खाना पीना मांगबे तऽ ज्यादा दऽ देबो, लेकिन सरवा बहु मांगबे तऽ हम मारबो बहु तोरा। लेबा। बहु हम किया बहु लेबही? लेबै। एक दिन तू रखबह तऽ एक दिन हम रखबा। भगवान रे, तू सनकि गेला कि पागल भऽ गेला हन? हम पागल, हम पागल भए गेलियै। तू घर चल, घर चल तू। हमरा शादी करा देबो, नहि तऽ हम आधा आधी लेबा। बौआ देख, अगर लड़की कतौ से मिल जेतो तऽ तोरा हम धूमधाम से शादी करा देबो। तऽ रे, करा आइ काल्हि देबो देखै ने। छी निकाह के होबे नहि करे है आ तोरा के पूछना हारो रे, के पूछना हारो? हाँ तऽ बढ़िया कन्या कर देबो ना भैया। अरे चल ना, देखबै। हाँ। अगर मिल जेतै तऽ तोरा हम शादी तुरंते ठीक करा है देबो। हम तऽ शादी करबै, हम शादी रे करबै। बौआ, की भेलै रे? कथी के तू सब हल्ला करे छे रे? अरे की कहिया भैया, आँय? पगला गेलै हन छौड़ा, पगला गेलै हन। ओ भैया, खाली कहै बियाह करा दा, बियाह चिचियाइ करा दा। छलै जेना हम खेती में सुनलिए है। ओ हमर भैया शादी नहि करा दै छै। देखा, पागल देखा। भऽ गेलै ई बियाह हमर खातिर। बाबू माय- अरे हम तऽ सनकि गेलियै हन एकरा ई बात सुन सुन के। बेरी बेरी साला मरे खातिर जा जाय है। रे आँय? अखनी बियाह करे वाला कहाँ उम्र है? हमर बियाह करे वाला जवानी नहीं आबे ता आ भैया के नहीं है। भैया शादी करलकै, हमरा पे ध्यान नहीं देलकै। बता, हम रंडवे मरिए। रे के पहिले- बता? सुन सुन रे, सुन पहिले बात के से तू बता। भैया, ई बियाह करे ला उकताल है। बस। आँय? हाँ। इएह बात। बेरी बेरी सरवा खाली मरे ला हाँ, जाय बियाह है, करबो। कटे ला जाय है। रे बौआ, आँय? हट हमर एगो देख, श्रेष्ठ आदमी के बात सुन। हाँ बोला ना भैया। उमर होय है तब बियाह। हाँ, एकरा बेरी बेरी ना समझा। हम बियाह करबे, हम बियाह करबे। कौन बे हे हो? भगवान, भैया एगो बात एनी- सुना, इधर आबा। कहलिया कोनो लड़की हा फाटलो पुरान हा तऽ ई सरवा के शादी बियाह करवा दहा। नहीं एहन तऽ हमरा बात तऽ है। माथा माथा दुखाइत रहे। माने नहीं माने हो? नहीं माने। रोज घर में लड़ाई झगड़ा करे होला। झगड़ा लड़ाई, अगर हम नहीं रहिए तऽ साला कखुन मरि जेतै, खटि जेतै, कोई गारंटी नहीं है। अगर तोरा अच्छा। नजर में कोनो फाटलो पुरान ई बात लड़की सब? हाँ, अगर अरे तोरा बौआ। नजर में हा कोनो तऽ देखा, सुन ओकरा सुन से सुन बियाह करवा सुन दा। सुन की? त नहीं, एहन बात है तो उमर तुमर के चक्कर छोड़। हाँ, कहा ना। ओकरा के नहीं तो बियाह कऽ के निमाहि दही। हमरा नजर में हाँ, कोन एगो लड़की है? लड़की हो। लड़की है? बुझली? मुदा केहन है? लड़की लड़की हो सुंदर। हाँ हाँ, कहा ना। मुदा है कि हाँ, कहा। उ जे है ने हाँ, सैया के छोड़ देने है। सैया के छोड़ने है? कोई बात नहीं, एकरा नहीं पता चले के चाही। सैया छोड़री रह चाहे उड़री रह, हमरा ओइसे नहीं मतलब हम है। करवा ई देबै। टेंशन हम- से हम मुक्त होइला अरे, चाहै छी भैया। ठीक है, ठीक। तोहर लाख लाख धन्यवाद कि तू एकरा बियाह करवा अरे देबा, से हम करवा देबा। चाह लेलिए ने। हाँ। ओ हम की बियाह कर करवा रहल छो? बौआ, तू आर विचार बौआ, रहल छो कि भऽ नहि जेतौ, बियाह चिंता कर नहि शादी कर। भऽ जेतौ। चल चिंता चल नहि तोर कर। शादी। ए, शादी भैया, भए जेतै ने? हाँ, तू एहन करा, एकदम, लड़की वाला एकदम। के खबर कऽ दहा कि लड़का मिल गेल हन, झट पट मंगनी पट बियाह करा दियो। अरे ओकरा बाप से हमरा भय ठौना। आँय? भय अच्छा ठौना। जाना। तू ओकरा समझैया बुझैया, हम ताले एकरा समझावे बुझा के आबै छियै ले मुदा लेके। ओ बात ओ जे भैया। कहलियौ, हाँ, हाँ। से बाद में हमरा नहीं हाँ, कुछो नहीं, नहीं, कहिया। कोई दिक्कत नहीं, कोई कि दिक्कत हकरुआ नहीं। भैया एना करा शादी देलकै। भए जेतै। हाँ रे, शादी भऽ जेतै धूमधाम से। एगो हमरा साइकिल छोटका वाला मोटरसाइकिल तोरा चार फुटफुटिया चक्का, खरीद दियो। चार चक्का तोरा दहेज में दिलवा देबो। हम चार चक्का लेब, हम हाँ, चार चक्का चार चक्का लेब। दिलवा देबो। रे बौआ। सरबा कहाँ हाँ, बोला ना। अखने बियाह ला दिन रात तोड़ने छै, आब चार चक्का ला दिन रात तोड़े छै। ए, हाँ? दिया दिया भैया, भैया, ई सब बात छोटको छोड़ा गाड़ी ना, दिया विलम्ब दिया। नहीं करा। अरे जा, शुभ काम ने देरी किया। सुन, जा धाइसिना हम जा। आइए जे है हाँ। ओ छोरी के बाहु से भेंट कऽ के हाँ। आ तोरा से हम भेंट कऽ लेबो। अच्छा ठीक ठीक? है, जा। ठीक जा। आ ताले तोरा समझा बुझा के हाँ, रख। हाँ। चला जा जा। अब भए जेतै ने शादी भैया। अरे सरबा चल, भऽ जेतौ बियाह। हाँ, हमरा शादी भए जेतै। नहीं रास ससुराले कपार जरि गेल, नहीं रास ससुराले कपार जरि गेल, हमर गौना क के सरदुआ पंजाब चलि गेल, हमरा गौना क के सरदुआ पंजाब चलि गेल। की करियै, जहिया से जे शादी भेलै आ गौना जे करेलकै आ पंजाब जे गेलै, सब भी ले लौट के नहि अलै, पता नहि कहिया आते। हम तऽ पैरा ताकिते छियै कि ककरो से शादी बियाह कऽ लेलकै कि की भेलै। अभी ले नहि फोन केलकै, नहि कोइ चिट्ठी भेजेलकै। हमर तऽ किस्मते जरल है। की करू, नैहरामे घास छिलै छी, खाइ छी, रहै छी। तऽ लड़का केहन छै? अथी सलटिया के जे हमरा एतऽ नन्ने एलहुँ हँ। अरे, भौजी देखियौ, हम ई हमर बात अहाँ नहि बुझै छी। अहाँ अपना ननद से एहि दुआरे कहलियनि कि अखनी पूछि लियौ कि उ दोसर बियाह करला तैयार भऽ जेतै तब हम अहाँके सास ससुर जी तऽ से दोसर बियाह ओनाहिये कऽ लेतै? एकटा कऽ देलियै से जे गेल रहै पंजाब, से ने फोन करै छै, ने तोन करै छै, ने एको बेर ओकर हाल समाचार पूछै छै। ओहने से फेर करतै? अरे ओ तऽ हम बुझिते छियै। हमरा बड़ नीक लड़का एगो भेटल हन, कुमार, बुझलियै? तऽ हमरा मन छल कि पहिने अहाँके ससुरसँ भेँट करती, फेर सोचलियै कि नहि, जनानीसँ आधा काम बनि जाइ छै, ताहि दुआरे पहिने हम अहाँके खोजलहुँ हन आ अहाँके एते नीकसँ सिखा देली कि अहाँ अपना ननदके पूछि लिअ आ हमहूँ रहबै ने एगो मरद पुरुख अगुआ। तऽ ननद के की पूछबै? ननद के जे हम कह देबै से करतै। 10 साल भऽ गेलै, कते दिन हमरा कोर पर रहत? इएह, ओकरा इएह। बियाह कऽ देबै, चलि जेतै। अरे- नीक घर पर हेतै तऽ करतै कियाक नहि? एकदम एकदम नीक सोच अहाँके भेल। गामो घर में सब उलहन दैया हाँ, जे ननद के हाँ, जहिया से हाँ। बियाह भेलो नैहरे से अपने छौ। इएह इएह एकदम। नाम नाम हमरा शादी हेतै, नाम नाम हमरा शादी हेतै, हमरा कन्या हेतै, नाम नाम आइ हम दुल्हा बनबै, आइ हमर कन्या सजल बजल हेतै। ए नाम सरबा रे, पगला गेला। ए भैया, पगला नाम गेला। नाम नाम आइ हमरा शादी ए, हेतै। ए, सरबा नाम रे, नाम, साला नाम, बुझ नाम, पड़े है कि हमरा बियाह से शादी पहले साला धिया पुता जन्मा देबी, आइ पहले भैया। धिया पुता जन्मा देबी। आइ नाम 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 ओह। नाम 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 शादी हेतै, हमरा शादी हेतै, ओह। नाम नाम। कैला तू एना करै छै, कैला एना करै छै? अरे बता नहीं किया करै छै? आइ आइ गाँव घर के लोग सब सुनते तऽ साला भड़का दे। तऽ चुप रहो ना, एक तऽ साला चोरी छुपा के बियाह नाम करा नाम नाम शादी के। ओ भगवान। भैया हो, चुप चुप हमरा चुप। बियाह में डीजे केलो? सार डीजे करे छै, मार चप्पल हम सार सरिया दे। हमरा दोस्त के बियाह में डीजे रे आ ढोल पीपी सब संगे रे। सार बियाहे हो जा हो तोर ओतबे सोच आ डीजे आ बाजा करबे, सार लड़ाई झगड़ा करबे भी की? नहीं झगड़ा तो ले लो ना डीजे। चल। कहाँ रह गेल हमर बाबा भैया से? डीजे बियाह से नाम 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 हम नाम मरवा के मरलै हमर बाप। नाम, नाम, एकरा नाम, नहि नाम, लगलै उताने नाम, खाली एकरो नाम, लगते नाम, रहे नाम। साला सनकावा बनकावा के हमरा लग छोड़ देलक। भैया के नाम छोड़। साला तोरे कारण हमर बाबू छोड़ के भाग गेलन, तोरे कारण। सरवा एक फंसा छ तू। ओ भैया बियो समझे तक के हम फंस गेल छी। तोरा बियाह में मैंने सब कहाँ साला के जे तू छै, हमर बाबू छोड़ के भागलन, अभी नैहर में रहे है। तोरा बियाह में मैंने बोले त्रिया, तू हमरा बियाह में नहीं नाचबो। चुपे चापे चल, बियाह करा दै छियो। चोरी छुपा के बियाह करा रहल छियो, धूम धमाका से नहीं करा रहल छियो। बताओ। आइ काल्हि तऽ निकाह के बियाहे ने होय, साला तोरा बियाह हो गेल होए जा रहल हो तऽ साला कूदै छै फानै तो छै। खुशी के दिन में नहीं नाचबे? गैर खोल ले ना सर, गैर खोल ले। हाँ, गैर हम खोल ले नहीं ना। ना नहीं नाचिए बोला तो। कहाँ के तोरो बियाह में तो नाच ले लिया। कहाँ रह गेलै हकरुआ भैया से नहीं जान। ना, ना। टाइम दऽ देलकै, ओकरा टाइम के ठिकाना नहीं रहे। ए भैया, पता नहीं गेलै नहीं गेलै। भैया हमर कन्या केहन लगे? अरे साला जेहनो हो तेहनो बढ़िए हो तो तोरा। ए सुंदर है तो ना? ओ भगवान, माथा नहीं खराब कर, माथा नहीं खराब कर। निके निके तोर बियाह भ जेतौ, उहे खाली भगवान से प्रार्थना ए, कर। हमरा दोस्त के कन्या एते सुपर एले तकली याद केले, हे भगवान हमरो एहन कन्या मिल जाए। दिमाग दिमाग खराब हो गेल। अरे बौआ। ना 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 रे ना भैया। ना ना बुझलियै। हमरा शादी है तो नाम ना। भैया भैया देख ला, देख ला, देख ला शंका के। एकरा हमरा बहुत तिल घड़ी नहीं बुझाय के बियाह के बाद एकरा लग कनिया टिकतै। तिल घड़ी नहीं टिकतो तोरा लग। देखो, देखो। बौआ, इहे तऽ हमरा यहाँ बोलैत सुन रहै गप छी। नहि बाजी बुझली आ केना स्थिर होकर गप की करै भेलै? छै। बात भैया, चल, चल, चल। बोलैत रहै छी। सब लेट भऽ रहल जा रहै। हम हुआं गेट फोन- बंद कऽ दै छी, चल। एकदम बंद कर, बंद कर। ए भैया, देखै तो हमरा शादी में न न डीजे करके न ढोल पी भी तू नहि खेल। बुझबी रे तोहर शादी केना भऽ रहल हो, केना करवा रहल अरे छियौ, सब हँ? बात जानते की हमरे जाने? बियाह में बदवा लगे छै। उ तऽ हकरुआ एहन अगुआ अरे चला ना। जे तोहर बियाह बुझी भऽ रहल हो। अरे हाँ तू चल चल चल। अब पहिला में अरे बोले बोले चल। रुझान रुझान हमरा बकरी के लाते में बकरी जरा। देखी देखी। आय हमरा शादी छै, चल। अरे लोग तो देखली हन बरियाती लोग सब जाए है। ई सरवा बकरी के किया हमरा बरियाती दूर नहीं के देती? टुकड़ा छै, हम एकरा भोज खावे ला जो बराती नहीं में। गेलै पागल बहुत। अरे भोजे एकरा आन के खिया दी है। ना ना एकरा हमरा- नहीं लो जो। अबे हमरो कन्या के ई मुंह देख लेते की अरे सरवा मुंह देख ये लेते। एबे करते तो ओकरा देख लेते हाँ। मुंह। रे बौआ। जरूरी नहीं है एकरा लो जाना है। छोड़ मुंह दे। देख लेते आराम लाजमो। बियाह करे के हो कि नहीं करे? बियाह करे के हो कि नहीं करे? हाँ, करे के। सारा एकरे जरे बियाह करे के हो। चल थोड़े का चल। ए बेचारा अकेले पड़ जेते बाबू। अरे बौआ ला एकरा ला। एक भैया तऽ बुझी, चल बाना बाना एकरा। एक तऽ बुझी की करबी बेचारा, हमरे शादी मुश्किल के दिन ने डीजे बजे दलको ने ढोल पे भी बजे दलके, तू एना क्या करे जबे हो? ए कछुआ। की वाला भैया? अरे उ तऽ बुझी कि भरि हकरमपुर में हमरा एहन अगुआ ने कोई, हकरुआ एहन अगुआ ने कोई, तें तोरा अरे बुझी भैया सेट अपन बड़ा करा किया देली। तू कर रहल छा, जल्दी चला ना। बुझली? ए, चल, चला। चल, देरी नहि कते करबो दूर है सब। भैया? अरे सब तैयारी है कते दूर है? चल ना। एक बार दूर है तऽ चल जल्दी। कहला कपार तऽ अहाँके जरले अछि तैयो सिखा दै छी। इम्हर आउ। ओ जे देखलियै जे ओ जे गेल पंजाब से आइ तक नहि लौट कऽ आयल हँ। एकरा कनि ओरिया कऽ राखब, प्यार मोहब्बतसँ राखब, बुझलियै? गाँवके लोक नहि देखै छियै की कहै छै, फलामाके ननैद एतै सब दिन रहै छै। ये भौजी हाँ। हमरा डर लगैया ये, इहो कहीं छोड़ के जे चलि गेलै। एगो तऽ देखलियै दुरागमन केलकै आ चलि गेलै। अच्छा, अहाँके एतऽसँ की सिखा कऽ भेजने रहौं जे बर जतऽ जायत ततऽ संगहि अहाँ जायब। अहाँ जे संग छोड़ि देलियै तेँ ने बर अहाँके लौट कऽ नहि आयल, कतहु बियाह कऽ लेने है। आब एकरा ओरिया कऽ रहब जतऽ जतऽ जायब। एकरा बान्हि देबै साड़ी मे। पगली बन्हलासँ होइ छै तऽ कथी करबै? एकरा मोहने रहब अपना दिस, बुझलियै? ओ तऽ केओ मौगी छी का हाथमे अंगना छै। मे आ इहे आंगन में बहुत- कनिया हँ, एलखिन। आइ आबि गेली। भैया हो। हाँ रे। ई तऽ लागे भिखारी के घर आका। चुप भिखारी, चुप। ए जो खर के घर आका, खपरी की आका। बजै छै? अगर अरे धिया पुता है, धिया पुता है, बाजि देलकै तऽ कोई दिक्कत नहीं। लड़की तैयार है? अरे सब आओ, तैयार। अरे आ। हो गेलै हैं। हँ, तऽ सब तैयार। भैया हो। पट मंगनी झट बियाह कऽ दियौ। यह लड़की है। अरे आँय? यह लड़की है। अरे सरवा लड़की उधर। बौआ बौआ ए, बड़ा अरे आदमी बौआ लगे छै। रो, रे, रे, सरवा सनकि गेल है। चलू। लड़की उधर नहीं है, लड़की इधर है। हैया, हैया, हैया। इधर है लड़की, इधर है। पहिने पहिने इधर है। भैया जरे रहो। यहाँ बैठ, बैठ सरवा। बियाह करे ला उकतायल छै। ओ भैया। की भेलो? दगन छटे छी तऽ हटे छी किया? लजाइ है, केहन बात एखने से केहन बात सटल। करै छै। लजाइ है अभी। ल जइया ना। अथी वाला रूम में गोसाई वाला। आ, शादी है तऽ- आइये भौजी पागल तागल है ये। नहि, बौआ बौआ आ, आइये शादी है तऽ भौजी शादी है। पागल तागल तऽ नहि हेलै का ये? आ कनिया। बियाह बड़ी दिन पर भेलै है ना से खुशी। हाँ हाँ सही सही पकड़ लिए, सही पकड़ लिए। खुशी के मारे, खुशी के मारे बेचारा नाच रहल है। ओ भैया। हाँ। कन कौन मुंह खुशी देखबै जे ले? छै अरे से सरवा समटल नहीं। देखबे न करी है केना मुंह। स्थिर रह। हैं? भागल जा हो। हमरा तऽ डर तू लगैया। हरदम मारैत रहै चुप छौ। चुप सरवा। अहाँके तऽ डर एहि दुआरे लगैया जे एगो से छोड़ि देलक। हाँ, ई पागले हमरा बुझाइए। नहि यै। ओ अरे ई बात नहीं, ई बात अरे नहीं उठ। छै। अरे खुशी से मगन भऽ रहल रौ रे सरवा रे। भैया बड़ा गजब का कुछ कर। साला छौरी बुझ जेतौ तऽ छोड़ के भागि जेतौ। सार कैला बाप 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 केने छै। ए चुप सार। भगवान, मोछ के तू सच पिम्मी रे के साला देलहो। अरे सरवा पहिले हमर तऽ सुन ले तब भगवान के अर्जी लगै है। हाँ, हाँ। अगर लड़की के पता चलि गेलै कि साटू ढल्ला बला छी तऽ छोड़ के भागि जेतै। चुप्पे चापे शादी बियाह कऽ ले आ चल अपना घर। नहीं बियाह करबो तो मर जाबा, मैं तो लाइन में चढ़ के मर जाबा बिजली में। भऽ गेलै जल्दी कहली जे करे का जल्दी करू जल्दी करू। लड़का उकतायल है बियाह करे खातिर। उठू ना ओ भैया कुर्सी में कनी। लाके जाई जा। अरे भाई पहले होय दी ना रे, लाके जा। जे बौआ, क्रियाक्रम बौआ। होय है से होय दी विधि कुछ विधान। विधि ए, होय एते है किया उकतायल छी? हमरा बर्दाश्त नहीं जा भैया। ओ, अरे बर्दाश्त कर ना, बर्दाश्त कर ना 5 मिनट। की करिया आय उ जब जब देखे हमरा साथी में लागे छै। साला बियाह से जाना पहले जाए। धिया पुता जलमा दही तू, धिया पुता जलमा दही। बाप है, ओ कथी बाप। बजै छी अखने? चम चले चम सरवा कर केना रहल करे है। अहाँ क्या एते उकतायल छी? हाँ? छोड़ देती ना, छोड़ देती ना। अरे ओ खुशी से, खुशी से मगन छै। सही बात, सही बात बौआ, एना नहीं कर ए बौआ। भैया देखो ठोरंगा केते हबी। एना निकल केना स्थिर रह बौआ, केना स्थिर रह। ए भैया अरे की बात, की बात, ए, बाज तू बुच्ची। बाज। ओ अबे कन ठोरंगा देखिया। बुच्ची जो सरवा लो जो घर दिक्कत घर लो नहीं जो सब कुछ मानो। देख गन जो अरे जे तोरा दिक्कत देखे नहीं के मानो। देख ले साला उकतायल छा। जो तू पहले घर जो पहले देख ले बाड़ी झाड़ी भाभी में देखै छी निक केना ने के देख करे। आ। ए चलू ना। अरे जाओ जाओ कनी देखा दियो सरवा के संतुष्ट नाम के चीज नहीं है बुझा त हैं बियाह होइयो ने दिलका पहले साला खरौड़ी में ल के भागल जा रहल है। गप सुनू ने, की बात? बकलेल तऽ नहि ने अछि? अरे की कहै छी, एते साला पकठायल छलै, कहियो बाप जिंदगी में सोचलकै कि नहीं हमर शादी बियाह होत, आ से साला के करवावे जा रहल छली। खुशी के मारे साला पागल भऽ गेलै है, खुशी के मारे पागल भऽ गेलै। की करबै, की करबै, जुगे उल्टा भऽ गेलै। की हो आहा, एहि भैया सब हे कनिया, एहि सबके लेल दिक्कत नहि मानब। हाँ बुझलियै? हाँ, कोनो दिक्कत नहि देबै हमरा ननैद के। अरे कोई बात नहीं, कोनो तरह के दिक्कत नहीं ले। घर द्वार हमरा बहुत बढ़िया है, 8 अन्ना के घर छै लेकिन बाथरूम अभी तक नहीं बनल है। हाँ, एके गो बाथरूम के बाथरूम के तब कतऽ जेतै बाथरूम? अरे कोई बात नहीं, गांव घर में आड़ी बाड़ी में जेबे करे है ओते हाँ, बैठ हाँ, जेते कनी। वाह, वाह। कोई बात नहीं, देखै छियै दुनू कुछो कऽ लेने हला गुला। भैया चल चल बौआ चल, तू समझौता करा, हम देखै छियै सरवा कुछ कऽ नहीं दे गड़बड़ सड़बड़। देखै छियै, देखै छियै हम, तू इहाँ रह। कनिया हाँ आब तऽ जे जेना भेलै से भइए गेलै। हाँ आब बुझिए रहल छह, ओ तऽ तोरा एहन आदमी जे तैयार भऽ गेल ह तऽ दुनूके उधार भऽ गेल की। हाँ नहि ठीक कहै छै, एहिमे तऽ कोनो दिक्कत नहि। नहि आ अपन अहाँ जे हेतु अपना घरमे नहि हमरो बड बाप रे गौआ सब जे हमरा केने छलै से की कहू, आब हमहूँ निश्चिन्त भऽ गेलहुँ। घरमे जे अपना अपना तू अपना सबके समझ समझा लिह। हाँ ठीक छै, जे ठीक छै, ठीक छै, जाइ छियै। ठीक ठीक ठीक। देखलियै दर्शक बंधु, अगर मानि लियौ लड़कीके विवाह भऽ जाय आ ओहिके बाद जे हुनकर पति हुनका छोड़ि दिए तऽ ई नहि कि 10 साल 15 साल 20 साल ओकरा दूरा पर रखने रहू, कतहु नीक लड़का खोजि कऽ मीडियमो कनि खोजि कऽ ओकरा निमाहि दी।